मेहदी भेलो गाय। गय गय, रात में करबी मेहंदी के रसम? जमे कुछो तो ओरिया के धइए देलु। तो हम ही करू, तू नहीं रहबे, तोहर बेटी नहीं हौ, हमर त अथी हौ, हम त मौसी छियै। तऽ मौसी छी तैं ने एलियै। हमहूँ करै छी कि हमरा तऽ चिंता लगैया जे राज बेटी चलि जाय ससुरा। बेटी त तै देखै लए छी कनैत बेटी त रहैया। कते खुशी हौ कि जाइ छियौ, कहीं ना कहीं एहन चंडाली माई से छुटकारा भेट। बेटा तो अहूँ तऽ भऽ गेलै, दुरागमन भेल तऽ ठिठियाइते गेलै ससुरा, हम नहि देखलियै। आइ काल्हि के कनै है? ले। आँय? गे बौआ, ओकरा हाथ हाथ लगा, हाथ दही। ले ना। ले, लगा दे बौआ के, लगा। लगा दे बौआ, लगा। लगो ना, तहूँ लगो ना, मौसी छी। एकटा काठी ओहि बौआ के दे। हँ। ले बोल। की कहै छै, कोनो रसम तिहार होइ है तऽ जमे में हमरे करऽ पड़ै। त के करतो? तू मतार छै त मतारे करतो ना। गै, तऽ आइ खुशी के दिन है, कहने छलियै चढ़वा के जे रे अंग्रेजी बाजार लऽ कऽ आबऽ से ओनिये गेलै, कतऽ कहाँ ढहनिया नहि गेलै कि की आइ भेलै? गै, आँय? तोरा अछैत में अंग्रेजी बाजा? गे, तऽ हम सबके बियाह नहि गबै छी, अपनो गो बेटी के बियाह नहि गै गाय। माय के तो नहीं गइतै? आँय? नचबै, नचबै है तोहर। आदमी के सुन त कहै छियो, माउस के दुकान रहे तो उ आदमी घर में माउस नहीं खाई है। खतै कैला ने सुन। तब त गते कैला ने। तोहर जीजा तमसा, जीजा के मनेबे तऽ हमहूँ नचबै। दूर, जीजा के गोली मार ना, तू नच ना। कहाँ हो जीजा? जीजा हो तू कतौ तमाकू खाइ। काकी। रे बौआ रे। या ये लई। अरे ढोलकिया मात्रे ह। हाँ, उ छलै ने बैंड वाला। हाँ। से धोखा दऽ देलकै। अरे तोरा हम एक हफ्ता से कहै छियौ जे मेहदी में हमरा जमे बाजा चाहियो, वो बड़का बड़का बाजा वाला कतऽ गेला? उ सब धोखा दऽ देलकै, मात्र इहे छलै तऽ एकरे पकड़ के लऽ लिए। ओ अकेले कथी ई करतै? आदमी नीक बुझाई, ई नहीं हाँ। धोखा देल। काकी, ई आदमी बहुत अच्छा है। तऽ ये आदमी के धलक, हमरा बियाह करऽ के है जे आदमी के बजा के ले ले है। गे निर्लज जी के कते लाज नहीं होयो आइल आदमी के तू जा, अथी बजा जाइए। सुन ना, तऽ आब एके गो साब ढौआ कौड़ी फेर सबके लगतै से। ढौआ कौड़ी। हाँ? ओहि सबके टेंशन नहीं करना। टैक्सी वाला धोखा दऽ देलकै, हम असगरे एलियै। ये अच्छा ठीक है, बैठू तऽ वही आब जा। बैसू। तेरा तो इज्जत बचा दे। ये अच्छा ठीक है, इज्जत नाचे। हाँ? दोसर बैंड में तो नाचै छै तऽ एहिमे के नचतै? हाँ, ई तो स्टेज पे नाचत रहे। ये बहिन। आँय? गीत कही ना। कौन गीत गावे? मेहंदी वाला कही ना। मेहंदी वाला? हाँ। मेहंदी वाला ना? हाँ, कह। निमन से बजा दिया। सब गोरा देखे जाइ छी, अपना बेटी के बियाह ने अखनी मेहंदी ने ये ढोलक एलै या तऽ बियाह ने बड़का अंग्रेजी बाजा रखबै, वीडियो कैमरा वाला रखबै। हाँ गे, रखी है। कैमरा होई, कमरा नहीं। चुप ना, नहीं इंग्लिश बाजा अबैया तऽ कैला ना करै छी? गे दीदी, रखने ही है ना, टबर टबर बजे, सास ससुर के अगर नाक नहीं कटा दे। हाँ, गई हमर बेटी है, गीत उठा ना। ले, ये मेहंदी के बूटे इनके रंग अनूठे, नाचना। एक बारी रंग लग जाए सारे उम्र न छूटे, मेहंदी लगाओ इस नाम की, राधा तो बनी है बस श्याम। आगे लड़का के नाम कथी हो? फूल चांद ना? हाँ। हाँ, मेहंदी लगाओ इस नाम की, अरे लवली तो बनी है फूल चांद की, ये मेहंदी हमर बहिन है, देखै जाइ छियौ। इनके रंग नाचना। अनूठे, वाह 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 वाह। रे लड़का वाला पार्ट गबे। हमरा नहीं आवे। शाम की बंसी टुरुरु जब भी बजी है